इस गई माय गे। ओ बाऊ बाऊ कते पेट दुखाय हमरा। मौसी घरे बोली करी केकरा कहियो हमरा प्राण छूटल। गई माय गई। पेट में सोचे पट्टी के होइबो नहीं करे केकरा कहियो माय गई। मौसी एबो नहीं करे घरे कथी करिए हम केकरा कहिए जाइ छी टोला दिस देखो केकरो कभी दबाई चल चल हाली हाली लेटो भर दे आ गई राधिका। हाँ। बाजार तक चलै छी तऽ पाइ कौड़ी लेने छी कि नहि? हमरा भर में नहीं रहिए बुआ, हमरा अपने बड़ सामान किने के है। हौ काका, तू नहीं डरा न, जते सामान लै के है ने हम अपने ढौआ से किनबै, हम ढौआ लऽ के जाइ छियै। अच्छा से ठीके है, लेकिन एगो बात सुन ले, हटिया जे जाइए तो इम्हर उम्हर नहीं जाइए, संग संगे रहिए। ठीक है। तोहर भैया कल को संगे संगे लऽ के जाइले आबै ले। चला ना मौसा, कतऽ आबत कहाँ करे लगला, चला जल्दी बाजार। आ, चल ना धीरे धीरे चल। कभी हम नहीं जेबै। आइ गई, कतऽ जाओ केओ ओइबो नहीं करी एहन टाइम में। बाबू कथी भेल? हमरा पेट में बड़ दर्द करी। कतऽ जाइ छी अहाँ सब? हम सब बाजार जाइ छी। की बात? कहलियै अहाँ सब बाजार जेबे कर छी ने तऽ हमरा लागी दबाई लेने आब, बड़ पेट में दर्द करी। ए कैले टोकला हमरा? तोहर हम ठिक्का लेने छियो, हजार दिन कह दिन छी तू, आइ के बाद हमरा नहीं टोकिए, कैले टोकै छै? आबो हम अहाँके कथी कह देले छी से अहाँ एना बोलै छी? कोन धार बिगाड़ कऽ देली हम? अरे तू हमर की धार बिगाड़ करबे? आँय, तू तऽ अपने कुलक्षणी छ, आ कुलक्षणी के काम करनाइयो पाप होइ छै। कस्तो रास्ता जा रहल छै ने तऽ टोकल नहीं कर, आ तू टोकै छै तऽ हमर साइत बिगड़ै छै। ओ मौसा, की खातिर तू बात कर लगला? भने पेट दुखाई मुहर जाओ आ ढोउ, अपना के पूरा टेंशन नहीं, जे काम कर आयल छ से काम जल्दी कर। हौ काका, बेचारी छटपटा रहली, लऽ ल न ढौआ, चलो न दवाई आनि दै छियै। ए, बेसी होशियार बनै छै तू, जतबे कहै छियौ ततबे कर, आ हमरा संगे जाइ छै तऽ हमर हिसाब से रहने तऽ जो घरे। बाबू गोर लगे छी अहाँके, जाउ न लेने आबू। एहन टाइम में तऽ दुश्मनो के लोग साथ दे, यहाँ तऽ पड़ोसी छी, अकेला एना करै छी। हाँ तऽ हम दुश्मन के दऽ देबै साथ, लेकिन तोरा नहि, बुझला कि नहि? हम कोनो पड़ोसी तड़ोसी नहि छौ तोर। ए, चल चल। बाबू सुनू न। बैठ। ये सुनू न बाबू, आब हम कथी करिए, सब चलि गेलै। भाभी कथी कहू, आइ काल्हि हम बहुते टेंशन में रहै छी, हमरा तऽ चिंता खेना जाइए भीतरे भीतर। कैला की भेल से? देखू न भाभी, पैसा कौड़ी के बहुते तकलीफ होय। ए हमर बेटा बात बुझे के किनको कोशिश नहीं करे, दुइये दिन पर तीने दिन पर हाट बाजार जाइत रहे भाभी। हम कथी कहू ये बिजली अपन बारे में, हमर नसीब एते भाग तेज, जहिया से ई बुढ़वा से बियाह कैलिय, बाप रे बाप, बुढ़वा के कहबिए 500 के साड़ी ले ले आयब तऽ 1500 के साड़ी आनि के धऽ देत। देखियो भाभी, सबके नसीब नसीब के खेले, अहाँके नसीब कते बढ़िया यऽ, कते सुखी से जियै छियै, आ हमरा देखू कोनो चीज चाहियो के भी नहि लिअ सकै छियै। हम अपन कथी कहू ये बिजली, बेसी कहब तऽ अहाँ कहबी कथी भाभी बोलू बड़ाइए करी है। हे काल्हि खुना बाजार जाइत रहे, कहलिए 4टा बोरी ले ले आयब तऽ 1 किलो रसगुल्ला आनि के धऽ देलकै। चढ़बा हमरा बुझाइत रहे खिया खिया के औरो मोटा देत। तो भाभी आइ काल्हि के दुनिया में लोग सब कमा खटा के की से की कऽ लेलकै, लेकिन हमर घर वाला हमर बेटा के जेना बुझाइ कोई मुँह छी मारि देने है, घर से निकले के नाम नहीं ले है, कमाई खटाई के नाम नहीं ले है, पीठ तऽ हमरा अतऽ चढ़ रहैया। हे छोड़ू बिजली ओहि बात सबके, ओहि दिन जे पैसा नहीं देली ना तै बात के दुख नहीं मानब, हमरा अपने बहुत काम रहे पैसा के। नहीं कोनो बात भाभी, टोल समाज में रहे तऽ एहने होय है नहीं। चलू ना, अहाँ बुझि गेलियै ना, घर ही जेबै ना? हाँ, हम चलू घर ही दुनू जेबै। गोरा साथे चलै छी। चलू भाभी। चलिया चंदा, चंदा ये चलिए तो मौसी हो घरे बोल कर। मौसी, ए मौसी। या ना होते चिची आई जा, घर में रहती तो सुन लेती ने ना। ओ मौसा नहीं हो। एना के समझा के गेल लिए कतो जाब त कहब, अपने मन चले पता नहीं की भगल एकरा, फोनो क देती कम से कम ने। हाँ मौसा, कतो गेल होते मौसी त कामे से गेल होते रे, चल लेते अपने। चल लेलिए हटिया से। त नहीं आबू, अहाँ कत गेल छलिए? ए कत जब गेल छलिए कनी घूमेला, कैला अहाँ के परा हाथ उड़ित रहैया? ए अच्छा अच्छा नहीं कोनो बात, अरे कतौ जाइती त हमरा कम से कम फोन कर देले ने, कह देबे त हम त निश्चिंत रह। ए कतौ जा कऽ दू हम हरा जेबै धिया पुता छियै हम कथी कहै छी से कहू अरे नहीं पीता हूँ ना देखू ना अहाँ खातिर कथी आनि देली अहाँके पसंद चाट चाट हाँ। आ मात्र चाटे अरे साड़ियो अनने छियै साड़ियो अनले छियै हाँ। ये देखा देखाओ जल्दी से गई मौसी तोरा तो तीन तीन टा कपड़ा आनि देलको हम कहलहुँ तऽ हमरा एकोटा नहि कीन देलको आइया तो केना ने कीन देली एकरो ले एगो तेरी के अहीं से तऽ पैसा नहीं उबरल है पैसा उबरती तऽ एकरा कीन देती ने कीन देबो ने कोनो दिन ए अच्छा गई तू चिंता नहीं कर तोरा हम कीन देबू चल हे गरमे गरम है खा लिया चाट नहीं तऽ हाँ, ठंडा चल भऽ चल जायत। चल चल एगो ई जे है ने पत्थर सुट्टी सब दिन जान के जपाल बनैत रहै छै अब कनिया कहि देलियै तऽ ओकरो आनि दे वाह रे वाह मन लगले रहि जेतौ भौजी भौजी ए उठू तऽ के छियै हम पोथिया अहाँ कथी करै गेलियै भौजी उ बात सब छोड़ू हम कैला एलियै नहि एली से ई पहिने ई लू आ दवाई खाउ तऽ अहाँ अहाँके के कहलक कि हमर मोन खराब है ई दवाई कथी से लेली अहाँ भौजी अहाँ नहि बहुते सवाल जवाब करऽ लगै छी पहिने दवाई तऽ खाउ हे पुठिया हम अहाँके गोर लगै छी अहाँ चलि जाउ जे नहि एली ते नहि मंगनी बात ला कोई देखते तऽ फेर हल्ला बजतै ऊपर से अहाँके माय जे कहूँ जानि जायत ने तऽ फेर कथी होत से की जाने ये भौजी हम जिम्मेवारी लै छी ने अहाँके कुछो नहि तऽ अहाँ पहिने दवाई तऽ खाउ आइए पोठिया एकटा बात कहू तऽ अहाँके के कहलक कि हमरा मोन खराब है हम तऽ नहि कहलियै अहाँके ये भौजी अहाँ नहि कहबै तऽ हमरा मालूम नहि होते जे कहलकै ने से पहिने हमर बात सुनू आउ एते केला तू निदर्दी होइ छै आँय? आदमी के सबके झगड़ा लड़ाई होइ छै एक बार ओते बेईमान नहि बनऽ पड़े बुझला जाइ छै हम दवाई कीन के लऽ जेबै हे बेसी बक बक नहीं कर नहीं तो अभी रोड में हम घिसिएबो बुझला कि नहीं तोहर भाई हमर जीवा में पठेने हो चुपचाप जेहने एल छी तेहने घर चल ए राधिका ओइ करे क्या तोरा बहुते माया लगी हो गई कतनो रोक हम जाइ छी दवाई लेबै बुझला कि ना छोड़ा हम जाइ छी दवाई लेबै ओ काका ओ कैला झगड़ी छा देखी रो एकर भाई हमर जरे पठेने छै बुझला कि नहीं हाँ आ ई जबरदस्ती ओहि मुगिया खातिर कहै छै हम दवाई ले ले जेबै तऽ हमर जिम्मा मेल छै तऽ हमर हिसाब जेतै ने आयो काका केकरा कथी भेल यऽ हो भैया काजल भौजी के बहुते मन खराब है जाइ छी दवाई लावला तऽ ई बुढ़बा हमरा दवाई लावला नहीं जाय दै है ए से बात है काजल भौजी के तो मन खराब है ने राधिका राधिका गे काका लेने बाजार अब काका जोरे घरे चल जो ना कैला झगड़ा करी छे जो एकरा कहि जा तू नहीं जेबी चल ना हम अबै छी कहिया जरूरी काम है एगो अरे भाई कोन काम भऽ गेल एकरा ले चल बस ठीक है अहाँके मालूम भऽ गेल ने तऽ आब जाउ अहाँ ये सब भऽ गेल जाउ भौजी ने अहूँ अपन जिद धैनी रहै छी लू ये पहिने गोटी खाओ कहली नहि खैबे हम नहि हटाउ दवाई ई खाओ ना हम भौजी नहि खैबे कहली अहाँके नहि भौजी, अहूँ बहुते जिद धैने रहै ये छी लू पठिया खाओ बात बुझ न हम नहि खैबे ओते जिद केना करै छी पहिने खाओ गोटी नहि खैबे हम जाउ अहाँ ये सब कहली नहि बात आब नहि मानब तऽ कथी करबै लाउ खाइ छी अच्छा बड नीक काम केने छै ई। हमरा बेटा के अपना जाल में फंसा के यह सब करवावे के लेल उठ त उठ अ, तू सब उठ ना कथी तोरा जते छोड़ दे चो तू ओते हमरा कपार पर चढ़े के कोशिश करे छी एक बेर में हमर बात तोरा समझ में दिमाग में नहीं ढुके है आगे माय तू एकरा घर में आके एकरा केना मारी छी एकर कोन गलती से तोहे कहता तोरा फुसला बनिया के जे ढौआ ठकै छै तोरा कतऽ तक ठीक बुझा हो ये माया अहाँ तऽ बात बुझबे नहि करै छी पहिले मारऽ लगै छी ओकरा हम कहाँ कहली दबाइ लाबै ला ओ अपना मन से लऽ के एलै अपने मन कर ले लऽ के तो तू तो हमरा बेटा के मती मार लेने छा जना जना कहै छै घुमै ले तेना तेना घुमै है करे बुझलही ए बुढ़िया तू भौजी के बात नहीं कही दवाई हम अपना मन से लेने छलिए भौजी नहीं कहने छली हमरा दवाई आनि दिया तू चुपचाप रह बुझलही ये मनहूस हमर बेटा के पाछा के नहीं छोड़ दही न तो हमरा से बुरा नहीं कोनो नगर में नहीं भेटतो जे ने से क के धऽ देबो तोरा आखिरी बेर समझाबै छो समझ जो न तो हम बर्बाद क के धऽ देबो बुझलही हमर गलती रही कोनो नहीं लेकिन फिर भी अहाँ सब बदनाम करे के लागी कोनो कसर नहीं छोड़े छी हम कथी कहने छी अहाँ सबके जे एना हमरा साथे करै छी से तू नहीं बुझै छी कथी केली जान बुझ के अनठबै छी हैं आखिरी बेर समझा देलियो समझ जो ए चल हम कथी बिगाड़ि देले छी एकरा सबके नहियो कुछो कर छी तैयो ई सब हमरा बदनाम करी क्या नहीं गेलियै हम कथी बिगाड़ि देले छियै ई बुढ़वा कोन कोन काम हमरा लगा दे छिट्टी धरावे के से न जाने गदौस फेंक के गेली त एकरा आसकत नहीं लगली या आ छिट्टी लावे में एकरा एते आसकत लगै छी हमरा कहै छी चलू ना अहाँ बढ़ू ना हम दोसर खेत होके अबै छी पता न कथी करे गेली या से न जाने आबे दो का घर तहन हम ये एकरा भाभी रुकू ना। दूर कथी कहू, हमरा अपने दिमाग मारे खराब है। कथी भेल अहाँके? ये भाभी अहाँके पूरा टोला में ताक ली ग त नहीं भेटलिए त चौरी चलि एली हम अहाँ लागी। कथी लागी ओते खोजले छी से? ये भाभी बैठू ना, बैठ के बातचीत करै छियै। अच्छा चल, जरूरी बात है। अच्छा या अच्छा बैठू ना भाभी। हे भाभी हाँ कहू त आप जल्दी, हम अपने मारे थाई गेल छी। ये भाभी कथी कहू, उ सैखौकी जे है ना से हमरा नाक में दम क के धऽ देने है। अपना सैख देखेबे केलकै आ हमरा बेटा के अपना जाल में फंसा क सब काम टहल कराबे, जे जे कहे से हमर बेटा केना फुरे है। सबसे खराब त हम अहीं के बुझी छी। कहियो न कैला कैला कहे ना लात के भूत कहू बात से मानै छी, सेहे उ सब थेथर है की। भाभी अहाँ सही बात कहै छी, कोनो भी उपाय लगा के एहि धोछियाही बेटी के एहि गाम से टोला से निकालू, अबे हमरा बेटा के पीछा छोड़ते। धोछियाही मन जरा के धऽ देने यऽ हमरा। अहाँ के कथी मन जरायत? ये मन में त आगि लागल है हमरा, हमरा मन के आगि एते धधकै ये ओकरा लागी कि मन त करैये की करू आ ओकरा तऽ नहीं। कैले चुप भऽ के बैसल छी हाथ पर हाथ धऽ के? कुछो तऽ सोचू। ये अहाँ हमर साथ दियौ न, खाली देखियौ न ओकरा हम कथी कथी करै छी। ओकरा त जे न से कऽ के धऽ देबै। ये पहिने न अकेले छलियै, आब त दू गोरा के साथ भेली न। एना करू जे जे हम कहै छी से न तेना करू। ये भाभी उ तऽ हमरा फुटी आँखि नहीं सोहाय है आ हम छी ना अहाँके साथ, जे जे करऽ पड़तै ने से करू, हम छी अहाँके साथ। आब ने एकरा मजा चखबै, आब कहतै कि हमरा कोन बाप मतारी सब भेट गेल। हाँ, सही चलू बात। तऽ।